मिथिलाके लाल वैभव सूर्यवंशीके आईपीएल 2025के सफर खतम भऽ गेलै। जी हाँ, राजस्थानके पूरा मैच खतम भऽ गेलै। 14टा मैच खेलेलै राजस्थान आओर 9वां पोजिशन पर अपन आईपीएल 2025के जर्नी खतम करलकै। वैभव सूर्यवंशीके पूरा मैच खेलाइके मौका नहि भेटल छलै, कियाकि यंग छलखिन आओर टीम ओहि हिसाबसँ कॉम्बिनेशन छलै कि वैभवके जगह संजू सैमसनके चोटिल भेलाके बाद भेटलै। आओर जहन संजू सैमसन वापसो एलखिन तहन वैभव अपन जगह बना लेने छलै, आओर जाहि जगहपर संजू सैमसन ओपनिंग करै छलखिन, वैभव ओ ओपनिंग स्लॉट बुक कऽ लेलकै। आओर संजू सैमसन जे इंडियन टीम टी20के एखन जे छथिन ओपनर छथिन, हुनका 3 नम्बरपर खेलाइके लेल मजबूर कऽ देलकै। ई छियै पावर मिथिलाके लालके। एहिबेरके बता दी कि 7 मैच खेलेलकै वैभव, जाहिमे 7 इनिंगमे बैटिंग करैके मौका भेटलै आओर सब मिलाकऽ 252 रन मारलकै। आओर ओहिमे जे छै अहाँके मात्र 122 बॉलमे 252 रन, एकटा सेंचुरी छलै। ताहिमे एवरेज रहलै वैभवके 36के, स्ट्राइक रेट 206.6। बहुत मतलब पैघ पैघ फिनिशर 180, 190के स्ट्राइक रेटसँ खेलाइ छै आओर वैभवके 206के स्ट्राइक रेट, जाहिमे 24टा छक्का, 18टा चौका, एक बेर जीरो पर आउट, एक बेर हाफ सेंचुरी, यानी जे काल्हिके मैच भेलै ओहिमे हाफ सेंचुरी रहलै। तऽ वैभव सूर्यवंशी कमाल कऽ चुकल छै। ठीक छै, अखन मतलब ई मिथिलाके लाल, हम पहिलेहे कहै छलियै, वन मैच वंडर नहि छै। ई अपना आपमे एकटा मतलब बुझियौ कि अखन क्रिकेटके वजहसँ वैभवके जानल जाइ छै, लेकिन एकटा टाइम एतै, यदि वैभव कंसिस्टेंट परफॉर्मेंस करैत रहथिन तऽ एकटा टाइम एतै कि वैभवके वजहसँ क्रिकेटोके जानल जेतै। सच्चाइके जे सचिनके नाम जे छै, मतलब जे क्रिकेट नहियो देखै छै, अच्छा सचिन क्रिकेट प्लेयर, जे फुटबॉल नहियो देखै छै ओ मैसीके नाम जानिते छै। आब मैसीके वजहसँ फुटबॉलो देखैके लेल मजबूर भऽ जाइ छै। एहिना वला किछु सीन हेतै। जे ऑरा विराट कोहली, महेन्द्र सिंह धोनी, ठीक छै, जे सचिन तेंदुलकर, रोहित शर्माके भेटलै हँ, तऽ अखन वैभव सूर्यवंशी यदि कंटिन्यू मेहनत करैत रहतै, ओ ऑरा पाबि सकै छै। तऽ अहाँसभ केहन लागल वैभव सूर्यवंशीके परफॉर्मेंस जे 2025मे देलखिन? 10मे सँ अहाँ कतेक नम्बर देबै? हम तऽ भाइ 10मे सँ 10 नम्बर दैवला छी, कियाकि आइ तक एतेक एक्साइटमेंट हम आईपीएल जे स्टार्टिंगमे 10-15 मैच खूब देखलहुँ, ओहिके बाद ने हमरा बोर भेनाइ शुरू भऽ जाइ छै। लेकिन वैभवके वजहसँ जहनसँ वैभवके टीममे सेलेक्शन भेलै प्लेइंग 11मे, तहनसँ फेर हमर इंटरेस्ट जे छै ने क्रिकेटके टॉप लेवलपर चलि गेलै, कियाकि वैभवके बैटिंग देखबाक यऽ। आ चेन्नईके हम फैन छलहुँ, लेकिन चेन्नईके खिलाफ केओ मारै छै तऽ बहुत बेकार लागैत रहै छै, लेकिन वैभव मारै छलै, आह, अपना अपन मिट्टीके लाल, अपन मिथिलाके शेर जे छै मारि रहल छै, हम तऽ एना फील कऽ रहल छलहुँ। तऽ की एहिबेर अहाँके मतलब अगिला साल वैभवके मतलब आईपीएलमे सेलेक्शन हेबे करतै, ओ तऽ रहबे करथिन, कि बीचमे इंडियनो टीममे खेलाइके मौका भेट सकै छै कि? अहाँसभ कमेंट जरूर करब।